टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन सँ सब किछ आही बनेलौं, बचन सँ हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। पुनः हमरा सब उपस्थित छी अपन प्रभु के पवित्र वचनक लऽ कऽ, जे प्रभु हमरा सब गोटे सँ अति नेह राखैत छथि, अर्थात नेह सँ भरल प्रभु यीशु मसीह के वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब एजेकेल के पोथी के 18 अध्याय और नव 19 अध्याय के देखब। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि कि हमरा सब एहि अध्याय के बुझबाक लेल एकटा बातक पहिने आगाँ मानै छी, ओ थिक पापक फल मृत्युक विभीषिका अछि। 18 अध्याय में एहि बातक बताओल गेल अछि। परमेश्वर व्यक्तिगत रूपेँ सब मनुखक न्याय करताह आ सब गोटेक न्याय परमेश्वरे छथि। दोसर गप में सब गोटेक न्यायी परमेश्वरे छथि आर दोसर केओ मनुखक न्याय नहि कऽ सकैत छथि। आर फेर यहोवा की वचन हमरा लगमे पहुँचल, एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एजेकेलक पोथी 18 अध्याय के 1 पद के, अर्थात एजेकेलक लग प्रभु यहोवा के वचन पुनः पहुँचलनि। हमरो सभक लग पहुँच रहल अछि। आब हमरा लोकनि आगाँ बढ़ब आ प्रभुक ओहि वचनक दिस अपना आपके लऽ जायब। मनक तैयार राखू आ ध्यान प्रभुक दिस करू। आ एहिठाम ई बात पुनः साफ भऽ जाइत अछि जे ई परमेश्वरक वचन अछि, ई हमर नहि अछि। अर्थात ई वचन एजेकेलक वचन नहि छनि, ई प्रभु यीशु मसीह के पिता परमेश्वरक के वचन छनि। एजेकेलक पोथी 18 अध्याय के 2 पद एहि बातक कहैत अछि, इजरायल देशक विषय में अहाँ एहि कहबी के किएक कहैत छी, खट्टा अंगूर तऽ खैलहुँ हेँ बाप दादा सब, मुदा दाँत खट्टा भेल धिया पुता के। एक बेर आर सुनियौक, इजरायल देशक विषय में अहाँ एहि कहबी के किएक कहैत छी, खट्टा अंगूर तऽ खैलहुँ बाप दादा सब, मुदा दाँत खट्टा भेल अहाँ सबके, अर्थात धिया पुता के। इजरायलक धियापुता एहि बातक प्रमाणित करैत छथि जे ओ एहि बातक प्रमाण भऽ गेल छथि। यिर्मयाह एहि बातक 2 बेर अपन प्रमाणित पोथीमे बतौने छथिन। एहि बातक कहिते जे अहाँ किएक एहन काज कयलहुँ, किएक तऽ अहाँ जे बात अखन भोगि रहल छी, ई अहाँक बाप दादा सेहो इएह गलती कयने छलाह। विलाप गीतक पोथीमे सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, अर्थात विलाप गीतक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 7 पद एहि कथाक बड स्पष्टताके साथ कहैत अछि। ओहि कालमे ई नहि कहता जे पूर्वज सब तऽ जंगली दाग खयलाह, मुदा हुनक वंशजक दाँत खट्टा भेलनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाह पोथी 31 अध्यायके 29 पदमे देखैत छी। एहिठाम बताओल गेल अछि जे ओ अर्थात पुरखा सब, अर्थात इजरायली के पुरखा सब पाप कयलाह और ओ अपन बातक एहि तरह कहलथि कि ओ सब तऽ खयला मुदा दाँत खट्टा भेलनि धियापुता के, आ जे पाप करताह ओ तऽ न्यायके सामना करबेटा करताह। सोच गप अछि। एक बेर आर ध्यान दियौक, जे केओ पाप करता हुनका तऽ न्यायक सामना करबैएटा पड़तनि, एहिमे संदेह नहि। एजेकियलक पोथी 18 अध्याय के 3 पद एहि तरह कहैत अछि, प्रभु यहोवा एना कहैत छथि, हमर जिंदगीक शपथ, निश्चय अहाँ एहि कहबीके पुनः कहियो इसराइलमे नहि बाजि सकब। एहि बातक जहन कहिया अहाँ पढ़बै वा जहिया कहियो अहाँ पढ़बैक तऽ पायब कि एहिठाम ओहि बातक पिता परमेश्वर बाजि रहल छथि कि हुनका सभक जे अस्तित्व छल तकरा हम कमजोर कऽ देबैक। एहि दुआरे ओ एहि कहबीके पुनः दोसर बेर नहि बाजि सकताह। एहि पदक इएह मुख्य अर्थ होइत अछि। अर्थात रहनाइ एहि शब्दके प्रयोग अछि। 13 बेर कयल गेल अछि एहि शब्दक प्रयोग। एहि शब्दक हमरा लोकनि मृत्युसँ सेहो जोड़ैत छी आर एहि अध्यायमे 14 बेर एहि शब्दके प्रयोग कयल गेल अछि। हमरा सभक जीवन आर मृत्यु प्रदान कयल गेल अछि। ध्यान दियौक, हमरा सभक जीवन आ मृत्यु प्रदान कयल गेल अछि, मुदा ई अनन्त जिनगी नहि अछि आ नहि अनन्त कालक मृत्यु अछि आ नहि एहि बातक एहिठाम परमेश्वर बाजि सेहो रहल छथि। कनि गंभीरतासँ सुनबेक तहन अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ, अनेरे नहि बुझब। एहिठाम परमेश्वर ओहि कथाके बाजि रहल छथि जे ओ व्यक्तिगत तौर पर कोना कऽ लोकक न्याय करताह। देखियौक, सब प्राण हमर जेना पिताक प्राण ओही तरहक पुतक प्राण दुनू तो हमरे अछि, आ जे केओ पाप करैक वएह मरताह। एजेकेलक पोथी 18 अध्याय के 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हमरा संगे अहूँ एहि पदक एक बेर आर देखियौक। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ खोलि लिअ एजेकेलक पोथी 18 अध्याय के 4 पद। देखियौक, सब प्राण हमर अछि, जेना पिताक प्राण ओही तरहक पुतक प्राण दुनू तो हमरे अछि, आ जे केओ पाप करैत वएह मरताह। परमेश्वर कहैत छथि जे समस्त आत्मा तऽ हमरे अछि, आ जँ पाप पुतक ऊपर आबैत अछि तऽ एकर अर्थ तऽ इएह भेल जे पूत पिताक दुष्टतापूर्वक व्यवहारक काजमे जानैत छलाह, अर्थात पूत सेहो पिताके दुष्टतापूर्वक काजमे साथ देलनि आ हुनके संगे पाप कयलथि। प्रत्येक मनुख हुनक पापक कारणे मृत्युके सौंपल जेताह। दोसर गपमे प्रत्येक मनुख अपन पापक कारणे मृत्युके सौंपल जेताह। एहि बातक हमरा सब बहुत बेर बायना कहियो कि बेर बेर पवित्र पोथी बाइबिलमे पढ़ैत छी। व्यवस्था विवरणक पोथी तकर 24 अध्याय आ तकर 16 पदमे सेहो एहि बातक कहल गेल अछि। आ जे आत्मा वा प्राण पाप करताह ओ मृत्युके झोंकल जेताह, अर्थात ओ मरताह, किएक तऽ परमेश्वर प्रत्येक व्यक्तिक न्याय करताह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे बेर बेर देखैत छी। एजेकेलक पोथी तकर 18 अध्याय आ 5 पद आ 6 पद एहि तरहसँ कहैत अछि, आ जे केओ धर्मी होइक आ न्याय और धर्मक काज करैत आ नहि तऽ पहाड़ पर भोजन कयने होइक आ नहि इसराइलके घरानाक मूर्तक दिस आँखि उठेने होइक आ नहि पराई स्त्रीके बिगाड़ने होइक आर नहि ऋतुमयीक लगमे गेल होइक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे केओ प्रभुके भक्त छथि ओ स्वयंके संयमित कऽ कऽ राखैत छथि आ जे काज प्रभु नहि करबाक आज्ञा देने छथि ओ काजक ओ नहि करै छथिन। एहि तरह हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातके देखै छी। आ नहि केकरो ऊपर अन्हेर कयने होइक, मुदा एहि तरहक बात हुनका जिन्दगीमे नहि होइक जे बन्द कऽ कऽ राखि कऽ ओ हुनका सताबैक, किएक तऽ बहुत लोक बन्धुआ कऽ राखि कऽ हुनका सताबैत छथि, हुनका भूखले राखैत छथि आर अपन रोटी सेहो हुनकासँ छीन लैत छथि। दोसर गपमे जे हुनक अपन रोटी छनि तकरो ओ छीनि कऽ हुनकासँ लऽ लैत छथि, अर्थात ओ हुनका नंगा कऽ दैत छथि आर हुनका ओढ़बाक लेल सेहो किछु नहि बचैत छनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि लोग सूदी पर टाका पैसा देने हुएक आ नहि टाकाक बढ़त नेने हुएक आर अपन हाथ कुटिल काजसँ रोकने हुएक, मनुखक बीच सच्चाइसँ न्याय कयने हुएक। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम पवित्र वचनके देखै छी। एजेकेलक पोथी 18 अध्याय के 8 पद के 9 पद एहि तरह कहैत अछि, और हमर विधि पर चलैत हुएक आ हमर नियमक मानैत सच्चाइसँ काज कयने हुएक, एहन मनुख धर्मी छथि, ओ निश्चय जीवित रहताह, प्रभु यहोवा के यह वाणी छनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एजेकेलक पोथी 18 अध्याय के 9 पद में देखै छी। ओ अपन बातक बड सावधानी पूर्वक लऽ लैत छथि। ओ पहाड़क ऊपर भोजन नहि करैत छथि, किएक तऽ हुनका मालूम छनि कि परमेश्वरक आराधना कतऽ करबाक अछि। एहिठाम पहाड़ शब्द ओहि बातक द्योतक अछि कि मनुखक जेना मोन होइत छनि तेना ओ आराधना करैत छथि। ई नहि कि जेना परमेश्वर चाहैत छथि कि मनुख हुनक आराधना करैके, ओहि रीतिसँ आराधना नहि करैत छथि। तैँ एहि बातक लेल पवित्र बाइबिलमे बताओल गेल अछि कि लोक पहाड़ पर चढ़ि कऽ परमेश्वरक आराधना करताह। ओ मनुख अपन परमेश्वरक महिमाक बड नीक रीतिसँ बुझबाक प्रयास करैत छथि, जे सचमुचमे सच्चाइके साथ अपन हृदयसँ अपन प्रभुके संगे रहै छथिन। आर ओ सात्विक विधा अछि जे अपन प्रभुक संगे चलैत छथि, ओ अवश्यक जीवित रहताह। आ जँ हुनक पुत हत्यारा, डाकू वा ऊपरेमे कहल गेल पापमे सँ कोनो बातक करबाक होइके। एजेकिलक पोथी 18 अध्याय के 10 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आब अर्थ निकलैत अछि ईश्वरवादी मनुख जे छथि ओ प्रभुक संगे रहताह आ जे नहि छथि ओ प्रभुक संगे नहि रहताह। सूदी पर टाका देने हुएक बा बढ़ती नेने हुएक, एहिके बादो जीवित रहताह, ओ जीवित नहि रहताह। एहि दुआरे जे ओ ई सबटा घिनौना काज केने होइत, ओ निश्चय मरताह और हुनक खून हुनके माथा पर पड़तनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम जे केलक पोथी 18 अध्याय के पद 13 में देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वर ओहि पुतक न्याय करताह और ओहि पिताक सेहो न्याय करताह जे प्रभुक बातक ऊपर नहि चलैत छथि, जे हुनक आज्ञाक अनुसार अपन जिंदगीमे आचरण नहि करैत छथि। आ पुनः जँ एहन मनुखक पुत होइक आर ओ अपन पिताक ई सबटा पाप देख कऽ भयक मारे हुनका सामना करैत होइक। एजेकियलक पोथी 18 अध्याय के 14 पद एहि बातक कहैत अछि, एक नीक पुतक अपन पिताक गलत बाटक ऊपर नहि चलबाक छनि, अपन दुष्ट पिताक भावनाक प्रयोग नहि करबाक चाही। एहि तरहक बहुत उदाहरण इसराइली इतिहासमे भेटैत अछि। पुराना आहाज राजा बड दुष्ट राजा रहथि, मुदा पूत हिजकिया इजरायलके बड नीक और जागृत करऽवला राजा भेलाह। योशियाह बड अद्भुत मनुख छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छियै कि पिता तऽ नीक नहि रहनि, मुदा पूत बहुत नीक भेलाह। ओ प्रभुके इच्छाके अनुसार चलऽवला भेलाह। पिता नीक राजा नहि रहथि, मुदा पूत बड नीक राजा भेलाह। आ हुनक पिताजी बड खराब लोक छलाह, मुदा ओ बड नीक पूत जकाँ काज केलथि आर ओ अपन बातक, अपन भावनाके प्रभुके भावना बना कऽ लोकक सम्मुख प्रस्तुत केलथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मनुख सबठाम एहि रीतिसँ ओहि भावनात्मक कोणक देखैत छथि जे बात जिनगीमे घटैत आ बढ़ैत रहैत अछि। दीनजनक हानि करबासँ हाथ रोकने होइक, ब्याज आर बढ़ती नेने होइक, हमर नियमक मानने होइक, हमर विधि पर चलैत होइक, तऽ ओ अपन पिताके अधर्मक कारणे नहि मरताह, मुदा ओ जीवित रहताह। एहिठाम बड स्पष्ट वचन कहैत अछि, अर्थात परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि पिता जँ महापापी छलाह तऽ छलाह आ जँ पूत प्रभुक संगे चलनाइ आरम्भ कऽ देने छथि तऽ ओ नहि मरताह, किएक तऽ पिताके आज्ञा छनि। हुनक पिता जे अन्हेर कयने छलथि वा कयने रहथि आओर ओहि तरहक बात कयने रहथि जे हुनका नहि नीक करबाक चाही, मुदा ओ जँ कयलथि तऽ एहि बातके पापके फल पितेके भेटतनि, पूतके नहि भेटतनि। एजेकेलक पोथी 17 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक एजेकेलक पोथी 18 अध्यायके 18 पदमे देख सकैत छी। हमरा संगे देखियौ 18 अध्यायके 18 पदके, हुनक पिता जे अन्हेर कयने छलाह और लूटलाह और अपन भाइके बीच अनुचित काज कयने होइक, वएह अपन अधर्मक कारणे मरि जेताह। परमेश्वर बाजि रहल छथि जे प्रत्येक मनुखके न्याय व्यक्तिगत रूपेँ हेतैक। ध्यान दियौक, प्रत्येक मनुखक न्याय व्यक्तिगत रूपेँ प्रभु परमेश्वर करताह, ई नहि कि पारिवारिक रूपेँ न्याय कऽ देथिन। ओ अपन बातक कहैत छथि, ओ अपन आध्यात्म आ महात्म्यक कथाके बाजि रहल छथि। परमेश्वरके पवित्र वचनके महात्म्य यैह अछि। एहि महात्म्यके जँ मनुख बुझि जायत तऽ कहियो पुनः अन्हारमे नहि जेताह आर एहि संसारक तकलीफसँ कहियो एम्हर ओम्हर भऽ कऽ प्रभुके नहि बिसारथिन आ नहि प्रभुके ओ छोड़ि देथिन। ओ अनन्त जिनगीके विषयमे एहिठाम नहि बाजि रहल छथि, ओ अपन कथाके कहैत छथि जे बिनु पवित्रताक समाधान नहि होइत अछि। अर्थात सावधान रहब आ प्रभुके पवित्रतामे स्वयंके लऽ जायब, एहि बातक एहिठाम बड भावनात्मक दृष्टिकोणसँ बताओल गेल अछि। यह भावनात्मक विधा थिक आ जे पाप करताह वएह मरताह आ नहि तऽ पूत पिताक अधर्म पर मारल उठताह आ नहि पिता पूतक धर्मीक अपन धर्मक फल भोगताह आ दुष्टक अपन दुष्टताक फल भेटतनि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। एजेकेलक पोथी 18 अध्यायके पद 20 मे। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ एजेकेलक पोथी 18 अध्यायके 20 पदके, आ जे पाप करताह वएह मरताह आ महिमा तऽ पूत, दोसर गपमे आ नहि तऽ पूत पिताक अधर्मक कारणे मरल जेताह आ नहि पिता पूतक धर्मक कारणे बचावल जेताह। दुष्टक अपने दुष्टताक फल भेटतनि। अर्थात पवित्र पोथी बाइबिल बड स्पष्ट कऽ दैत अछि कि पिता पूतक पापक कारणे नहि मरता आ नहि पूत पिताके अधर्मके कारणे मरताह, मुदा दुष्ट जे दुष्टता करैत छथि ओ पिता होइत वा पूत होइत, हुनका अपन अधर्मके फल भेटतनि। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि। एजेकेलक पोथी 18 अध्यायके 20 पद, आ जे पाप करताह ओ अपन बातक एहि रीति पर बाजि रहल छथि कि जे पाप करता हुनका अपन पापक फल भोगैएटा पड़तनि। ओ अपन महिमा नहि कऽ सकैत छथि जँ ओ पाप कयने छथिन। अर्थात पिता जानैत छथि कि के पाप कऽ रहल अछि आ के पाप नहि कऽ रहल अछि। अपन समस्त अपराधक जे अहाँ बाजलहुँ हेँ दूर कऽ दियौक, अपन मोन और अपन आत्माकेँ बदलि दियौक। हे इस्राएलक घराना, अहाँ किएक मरब? एहिठाम एजेकियल घोषणा कऽ रहल छथि, अर्थात 18 अध्यायके 31 पदमे ओ बाजि रहल छथिन कि अहाँ किएक मुअब? अहाँ द्वारा कयल गेल जतेक पाप छल सबटाके बिसरा दियौक, सबटाके छोड़ि दियौक आ स्वयंके पूर्ण रीतिसँ परमेश्वरक हाथमे दऽ दियौक, तहन अहाँ नहि मुअब। आ ओ अपन बातक एहिठाम नव कथाक जकाँ नहि, मुदा वैज्ञानिक जकाँ नहि आ नहि मनोविज्ञानके विद्वानक जकाँ गप कऽ रहल छथि आ नहि हुनक संख्यात्मक कोनो विश्लेषण कऽ रहल छथि। एहिठाम ओ बता रहल छथि कि हे हमर पूत, अहाँ पिताक लगमे घुरि आउ, किएक तऽ पिता अहाँके शोर पारि रहल छथि, ओ अहाँके बजा रहल छथि, हुनक शोरक सुनि कऽ हुनका लगमे चलि आउ। समाधान पिताक हाथमे छनि, समाधान ओ कऽ सकैत छथि, किएक तऽ समस्त समाधान पिताके हाथमे रहैत अछि। प्रभुके महिमा एहि बातसँ होइत अछि। हे प्रभु, हुनका मदद करियौक। एहि तरहके गिड़गिड़ाहटके हम एहिठाम एजेकेलके मुखसँ सुनि रहल छी जे हुनका प्रभु परमेश्वर देने छथिन। जेनाकि एजेकेल बेर बेर कहैत छथि कि हमर वचन नहि अछि, ई पिताके वचन अछि। किएक तऽ प्रभु यहोवा किए वाणी अछि। ध्यान दियौ, पुनः एजेकियल बाजि रहल छथि, किएक तऽ प्रभु यहोवाके यह वाणी अछि जे मरैक हुनका मरलासँ हम प्रसन्न नहि होइत छी, तैँ पश्चाताप करू तहने अहाँ जीवित रहब। एजेकेलक पोथी 18 अध्याय के 32 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। एहिठाम पुनः आर एक बेर मनोवैज्ञानिक मृत्यु के विषय में बताओल गेल अछि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ, प्रभु आजुक युग में केकरो मरैत देखक इच्छा नहि राखैत छथि आ नहि केकरो मुआइत देख कऽ ओ प्रसन्न होइत छथिन, किएक तऽ समस्त मनुख जाति हुनके हाथक सृष्टि छथि। ओ अपन सृष्टिसँ बड्ड नहि राखैत छथि, किएक तऽ बड्ड जतनसँ अपन सृष्टिके सृष्टि कयने छथिन। एहिठाम संख्यात्मक भाव नहि अछि, एहिठाम कोनो गुणात्मक भाव नहि अछि। एहिठाम प्रभुके प्रेम आर मनुखके बीचके दूरीके विषयमे बताओल जा रहल अछि, जे व्यक्तिगत रूपमे एहिठाम एजेकेल व्यक्त कऽ रहल छथि कि अहाँके व्यक्तिगत रिश्ता अपन प्रभुक सङ्गे मजबूत करबाक अछि। अध्याय 19 मे विलाप गीतक ओ बतौने छथि। 1 पदसँ लऽ कऽ 9 पदमे एहिठाम ओ अपन कथाके कहैत छथि। 10 अध्यायके 14 मे एहि बातक बताओल गेल छल, जाहि बातक हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ। विलाप यहूदाके भूमि पर भऽ रहल अछि, जे इसरायलके दक्षिणी राजके विधामे छल। आर इजरायलक प्रधानक विषय अहाँ विलाप गीतक सुनलाहा। अहाँक माय एकटा एहन सिंहनी छलीह, ओ सिंहक बीच बैसल करैत छलीह और अपन धियापुताक जवान सिंहक बीच पालैत आ पोसैत छलीह। अपन धियापुतामे सँ ओ एक गोटेके पोसलखिन आर एक गोटेके जवान सिंह भऽ गेलाह। ओ शिकार पकड़नाइ सीख गेलाह। ओ मनुखक फाड़ि कऽ खा गेलखिन। एहि बातक हमरा लोकनि एजेकियलक पोथी 19 अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 3 पदमे देखैत छी। एहिठाम पिता परमेश्वर ओहि बातक बड स्पष्ट कऽ रहल छथि जे हुनका हृदयमे रहनि। ओ एजेकियलक माध्यमसँ अपन विलापक विषयमे बता रहल छथिन। हे एजेकियल, विलाप मात्र इएह नहि अछि, एहि बातक ऊपर किछु नहि, मुदा बात ई अछि कि हमर अपन लोक हमरासँ अलग भऽ गेल छथि। पवित्र पोथीके विद्वान सब अर्थात पवित्र पोथी बाइबलके महान जानकार सब एहि तरह एहि बातक कहैत छथि। ई तऽ परमेश्वरके विलाप अछि। हुनक ई विलाप छनि कि हुनक अपन धियापुता किएक हुनकासँ फरक भऽ रहल अछि, शैतान किएक काज कऽ रहल अछि। आब अहाँ कहबै कि यौ, की परमेश्वर शैतानके नहि रोकैत छलाह? की हुनका रोकि नहि सकैत रहथि? हम कहब कि परमेश्वर जहन अतेक बुद्धि आ ज्ञान अहाँके दऽ देने छथि, एहिके बादो जँ अहाँ बहि कऽ हुनका लगमे जाइत छी तऽ एहिमे पिताके की गलती छनि? पिता तऽ अहाँके मौका देने छथि। मत्ती रचित सुसमाचार 23 अध्यायके 37 पदसँ लऽ कऽ 39 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। तकरा बाद 37 पदसँ लऽ कऽ 39 पदमे सेहो एहि बातक बखान भेटैत अछि। यहूदाक राजकुमारक ऊपर नोर बहा रहल छथि। राजकुमार ओहि कालमे एक विशेष लोकक समूह रहैक, जिनका सभक ऊपर बहुत कम लोकक ध्यान जाइत रहनि। मुदा परमेश्वरक चिन्ता छनि आ ओ सभसँ प्रेम करैत छथि, तैँ परमेश्वरक नोर हुनके सभक लेल बहि रहल छनि। आब जे हुएक, आजुक दिनमे अहाँक चित्तमे ई बात नहि आबैक कि प्रभु अहाँके नहि जानैत छथि। अहाँ जे कऽ रहल छी प्रभु नहि देख रहल छथि। अहाँ जतऽ जा रहलहुँ ओतऽ प्रभु नहि जा रहल छथि, किएक तऽ प्रभु सब ठाम अहाँके ताकैत छथिन, सब ठाम अहाँके देखैत छथिन। प्रभुके चिन्ता यह अछि कि अहाँ परमेश्वरक लोक थिकहुँ हेँ, तैँ अहाँ बहकि कऽ शैतानक लगमे नहि जाउ। प्रभु परमेश्वरक चिन्ता इएह थिन, तैँ ओ नोर बहा रहल छथि। दोसर गपमे प्रभु परमेश्वरक चिन्ता इएह छनि, तैँ ओ नोर बहा रहल छथिन। परमेश्वर समस्त मनुख जातिक ऊपर चिन्ता राखैत छथि। ओ सिंहक विषयमे गप कऽ रहल छथि। यहूदा तऽ सिंह छिकाह। लूकाक रचल सुसमाचारमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। अहाँ उत्पत्तिक पोथी 49 अध्यायके 9 पदमे यहूदाक प्रति संस्थात्मक विवेकताक ओहिठाम देखैत छी, जे विधा मनुखके परमेश्वरसँ जोड़ैत अछि। ओ 12 प्रजातिके विषयमे भविष्यवाणी कऽ रहल छथि आ हुनक गिनतीके विषयमे बता रहल छथि जे पवित्र पोथीमे अंकित अछि। 23 अध्यायके 24 पदमे एहि बातक देवल गेल अछि। गिनतीक पोथी तकर 23 अध्यायके 24 पद। सुनियोक, ओ झुण्ड सिंह जकाँ अर्थात नीक उठत आ सिंहक जकाँ ठाढ़ हैत। ओ जाबैत धरि शिकारक नहि खा लेत आओर ओ मोलाक शोणित नहि पी लैक ताबे धरि नहि ओ घुरताह। एहि बातक हमरा लोकनि गिनतीक पोथी 23 अध्यायके 24 पदमे देखैत छी। प्रभु यीशु मसीहके प्रजातिके अर्थात यहूदाक सिंह कहल गेल अछि। दोसर गपमे प्रभु यीशु मसीहके जतेक प्रजाति छथि हुनका यहूदाक सिंह कहल गेल छनि। प्रकाशनक पोथी तकर 5 अध्याय तकर 5 पदमे सेहो एहि बातक बताओल गेल अछि। आब आजुक अध्ययन हम एहिठाम रोकब, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।